और अखन अहाँ सबके एकटा चीज देखाबऽ जा रहल छी। श्री राम जय राम जय जय राम। गाइस, भात सब बेसी तरकारी खायके चाही। फेसियल करते करते अविनाश सुति रहलै। ए, सैल्यूट क्या मारता है? सलाम सर। कैसा लग रहा है फेसियल करा के? गुड मॉर्निंग साथी सब, नमस्ते, नमस्कार, प्रणाम, जय सिया राम। तऽ अखन हम पूजा पाठ, हमसब अपन पूजा पाठ कऽ के भोरे उठली, नहेली, पूजा पाठ कयली आओर अखन अहाँ सबके एकटा चीज देखाबऽ जा रहल छी। सब गोरा अभी फिजिकल कऽ रहल अइ, सब गोरा फिजिकल कऽ रहल अइ आओर दीवा सेहो अभी डांस प्रैक्टिस कऽ रहल अइ। देखू, अहाँ सबके देखबै छी। मेन यह है, मतलब मेन यह है टीचर, टीचर मेन। ए ए ए ए ए ए। जय श्री राम। प्रसादी लो, प्रसादी। हाँ, ये ले ले। हमर पालो। नेक्स्ट, नेक्स्ट। डोरियाल छै, ओरियाल नहि, डोरियाल छै। नेक्स्ट। इस पर से हम कोन बात। नेक्स्ट। नेक्स्ट। हमरा एना एना समीज पकड़ के घीचे है, हमर आलू काटने ऊपर खाने मान ले नेक्स्ट। आ मध्य फ्री नहीं तो काफी ले काटे है। दीवा आशीर्वाद दो। खुद खांग बना कर तो जो फिर। श्री राम जय राम। अपना जगह पे जाओ, आओ दीवा, अपना जगह पर। ल सब गोरा, श्री राम जय राम जय जय राम। देखिए, श्री रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की, माता जानकी की, प्रभु लक्ष्मण की। ओम नमः पार्वती पतय, हर हर महादेव। की सब चीज सीख लेल हमर बेटी। बाय बाय, प्रैक्टिस करू तू सब। ला तऽ साथी सब, अहाँ सब देखलियै ने, दीभा बहुत चीज सीख गेल है। मतलब हम ओकरा हमसब बहुते चीज सिखबै छी, अपन संस्कृति, अपन धर्म, हर चीज सिखबै छी, नृत्य, मतलब हर चीज सिखबै छी, किछो छूटल नहि हइ। खाली गलत चीज नहि सिखाबैके कोशिश करै छी आओर घरमे कोइ गलत बजबो नहि करै हइ ताकि ओ नहि सीखे, कैलाकि बच्चा सब फटदानी पकड़ि लैत रहै ने, ताहि दुआरे। तऽ इएह छलै हमर भोरके शुरुआत। आओर अब किछु देरमे चाय पी कऽ, किछु खा कऽ तब शूटिंग सेट जेबै आओर फेर अपन नित्य काम जे हइ, शूटिंग करऽके, अहाँ सबके एंटरटेन करऽके, रील्स वीडियो एम्हर ओम्हर जे हइ, तऽ ओ काम करबै। देखिए साथी सब। गाइस, भात सब बेसी तरकारी खायके चाही। तरकारी में शक्ति होइ छै आ रंग बिरंग के शक्ति होइ छै, जेना सोयाबीन भेलै, कोबी भेलै, सीम भेलै, आलू भेलै, हरियर साग सब्जी। तरकारी में सब शक्ति ने, तरकारी में मसाला होइ छै। मसाला होइ छै, तऽ ओ बेसी ख्याल करू आ भात एकदम कम करू। अच्छा बाप रे बा तऽ बुझली ने साथी सब कोबी में पिलुओ। हरियरका पिलुआ। खाओ खाओ मेहमान, खाओ खाओ, लाज तऽ होइ नहीं है, है। हेलो साथी सब, तऽ हमसब घरसँ खाना खा कऽ निकलि गेली पार्लरके लेल, कैलाकि अविनाशके फेसियल कराबऽके छलै। हम हाइड्रा फेसियल करबै छी, ताहि दुआरे हम अविनाशके कहलियै अहूँ हाइड्रा फेसियल कराउ आओर एहिसँ स्किन बहुत एकदम नेचुरल भऽ जाइ हइ। तऽ लऽ गेली हम अविनाशके फेसियल कराबऽ ला। तऽ देखियौ अविनाशके एक्सपीरियंस केहन होइ हइ। गाइज, फेसियल करबिते करबिते अविनाश सुति रहलै। देखियो गाइस, सो गया ये जहाँ, सो गया आसमां। हाँ, तऽ अविनाश फेसियल करबिते करबिते सुति रहलै, तऽ हम कहलियै हम कथी करू? तऽ हमहूँ पेडिक्योर मैनिक्योर कराबऽ लगलियै, कैलाकि हमरो कराबऽके छलै, टाइम भऽ गेल छलै। तऽ पेडिक्योर मैनिक्योर करेली, बहुत नीक लगै हइ, हाथ गोर एकदम साफ भऽ जाइ हइ ताहि दुआरे। आ तऽ फेरसँ अविनाशके नया सेशन शुरू भऽ गेल हइ। तो कल कथी के अविनाश झा जा, सॉरी, लडुआ, कैसा लग रहा है फेशियल करा के? बहुत अच्छा। दू नींद मारियो लेली। भकुआयल बेजना। हाँ, भकुआयल बुझाइ छै, सुति के उठल थे ना ना। 10। Thank you. तऽ गाइज, हाइड्रा फेशियल भेलै। अहूँ सब कराबऽ चाहै छी तऽ जीनी ब्यूटी पार्लर फटाक से चलि आउ। आ दू नींद सुति रहू। एक राति नहीं सुतब तऽ चलते, आता है सुति रहब। अविनाश अथी ने उ वाला नहीं। ओके गाइज, तऽ ताहिके बाद हम चलि गेली शूट पर। अविनाश घर ही रहलै, कैलाकि ओकरा फेसियल भेल छलै तऽ अभी ओ मेकअप नहि कऽ सकै छलै। तऽ हम चलि गेली शूट पर, बाँकी सब आदमी तब तऽ पुलिसवला ड्रग केसवला शूट भऽ रहलै, जे अहाँ सब देख लेने हेबै साथी सब। आ पकड़ेबे करतै कोइ ने कोइ, आओर सरो सेहो आबऽ वाला है। कखन एतै? हमरा की पता, सुनै छी बड डेंजर है सर। टाइमो भऽ गेलै। Cut, action. Cut, action. कथी कहै? एक्शन। ए, सैल्यूट के मारतै? सलाम सर। मतलब अपने भेली नहीं है सर। हाँ, तर तर। सतर्क रह कऽ दादा गैंग के बारे में पता लगाबऽ। हाँ, ए बाजी, बढ़िया जगह सतर्क रह के गाजा गैंग के तलाश लिअ पड़तै। हाँ। छोड़बै ने एकोटा के। यस सर। वाह वाह, एकटा गाड़ी आबि गेल। एकरा रोक। कट कट। एही रखता। ब्लॉग बनबे दीदी। की बात, कतऽ जाइ छै धरफड़ा कऽ? कट, डिग्गी खोल। तऽ गाय शूट कऽ कऽ राति भऽ गेलै जाइते जाइते। तऽ हम ओतऽ कनि डिपार्टमेन्टमे चलि गेली बौआ सबके लागि गिफ्ट लै लिअके लागि, बौआके लागि, मम्मी सबके लागि। बेटी ला, बेटी ला नहीं, ई दूगो सर। बेटी ला नहि लऽ जेबै हम, दू भाग नहि करै छी। ना दीदी। हम तऽ मम्मियो ला लऽ जाइके सोचने छली, लेकिन फुरेबे नहि करी। कथी लऽ जाउ मम्मी ला? कथी लऽ जाउ मम्मी ला? दाजू, मम्मी ला कथी लऽ जेतै तऽ होतै? मम्मी के लागि तऽ हम कनिके दिन पहिले नेल दूटा पॉलिश। कप, नेल पॉलिश। वएह तऽ सब दिन यूज वाला, लेडीज के तऽ कथी रहे? नेल पॉलिश तऽ ओना भी बंडल लेने छलियै। मम्मी के कथी? रिंग उंग दऽ दियौ ओकर के लागि, तऽ वएह सब बड़का वाला रिंग सब बढ़िया। की कहू गाइस, हमरा फुराइ नहि छलै कि हम मम्मीके लागि कथी लिए, कथी लिए, कुछो नहि समझमे अबै छलै। तऽ देखलियै हमर रिंगके एतऽ बहुत बढ़िआँ बढ़िआँ रिंग, औँठी सब छलै, जे हमर मम्मीके पसन्द अइ रिंग पहिरैके लागि। तऽ चूज कऽ कऽ के बढ़िआँ बढ़िआँवला दूटा रिंग लेलियै मम्मीके लागि। एक्चुअली मम्मीके गिफ्टके लागि बहुत डिफिकल्टीज होइत रहै हमरा सब दिन। देखियौ, मम्मीके लागि लऽ लेली। ठीक है। बहुत सुंदर, नहीं जात कलर। ई नहि तऽ ई, जे पसन्द ओकरा होतै से एकदम अपन। लगे आब अहाँ हाथ उठ धो सब काज करऽ दै छियै। मेन पंच धातु एहने है। है की? एकर ओरिजिनले कलर ये। नहीं जाइ छै कलर। पापा का खाना, you want to eat? No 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 no. हम कहलियै, you want to eat? No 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 no. Okay साथी सब, तऽ आइके ब्लॉग एतहि तक ला। अहाँ सबके हमर पूरा डेली ब्लॉग केहन लागल, हमरा कमेंटमे जरूर कहब, आओर नीक लागत तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. Good night, love you all, bye, Jai Siyaram.